ले ले दीदी ले ये सब तरी बाल दीदी हाँ चलो तो ना हमरा अंगना आती गोहाली कथी भेलो कहले आइ गोवर्धन पूजा छियै ने पूजा करबै हमरा थाहो नहि छै केना करबै ई सब ओरिया न छै चलैत रह अखनी कनि तक पूजा नहि केल है नहि केलियै अंगनामे काम करैत रहियै आ तऽ कहलियै जाइ छियै करि लै छी हम तऽ करि लेलियै चल चलैत रह अथी आर बनेलक कि नहि बनेलक ओ सब बनेलियै तखन के है ई सब फूल सब नहि तोड़ने रहियै तऽ कहलियै तोड़ि लै छी चल चल अरे जनरेटर रे अरे कोनो ए छोड़ा के कोनो काम से मतलब नहि छै कोनो कामो ने बढ़िया से करै छै आइ गौ माता के पूजा होइ छै रे गोवर्धन पूजा छियै देखी तऽ एखन हाथ पैरा तरमे छै कहलियै गदरा काटि कऽ लाबिहा रे कर्मी उखाड़ि कऽ लाबिहा रे लत्ती वाला सिंग मुड़ी मे देबै कथी बोलू तू कथी लते हल्ला कर छी गो जे कहलियो से कोटा छो लाइन मे कुछो केना के रहतो आइयो बाप रे बाप खाली फार्मेसी टा देबिया लेकिन किछो लाबल नहीं सकबी तू तऽ दौड़ कर जो कथी कहै छै कर्मी तर्मी कथी कहै छी लत्ती तत्ती के कर्मी के लत्ती से सब लाबना चाहिए अखन जे खियाबै लए जे ओतऽ जे जेतै तऽ पेट में अन्न कहे ना कहे छै दे धना धन एलाद में कुछो छबे ने करै छै उ चोकर एक मुट्ठी खिया देबी वही से भए जेतै देना चेगो कहाँ छौ अरे अखनी से फाड़ि दै छियै सठि गेलै तऽ पेट में छै कहाँ आयल गल के के तोहे आबि के खा गेली एकोटा के ना तऽ देह ने जेतै फील्ड पर तखन देखियो जते तू जवाब करै छी ने कहियो तू मनुष्य नहि हेबी कनि हमरा भीन बखरा भए जो तब गाय के दूध खा के देखा दिया तू बाबूजी और कतऽ छौ आ ने दीदी ए, गे माय गे तो जे हमरा पीठ चढ़े फोन ना फोन कथी जा लऽ मारा उतार दे न झाड़ ए ई कथी पेट भांग देलकै गे एकरा ए, निकल ना तू रे कथी भेलै? कथी लऽ नुरिया छी जो न ये लागल दीदी एक संग नहि रहै छै तऽ देखै छी घरमे दशा खुर दे देल के बुझाइ दू छीटा गलरा दही ने खैर दही ने ये बताओ तब ए बकासुर सब एक दिमाग नहीं है लेकिन अहाँ सबके एकोटा के नहीं दिमाग रहै दीदी ए दशा हम देखबै कहलियै क्या देना छै पूजा तब हम कहलियै क्या नहि करो देना बात छै? छै क्या देने छै तऽ ना फूल रहते ना जा तऽ गुण कतौ या पर है या कतौ बनबै लए ओतऽ तऽ बनबै छै तऽ मुँह पर कथी ए बनबै छै चुपचाप रहू हमरा लग नहि कहू कथी बनबै छै से भैया गो अहाँके मूड़ी देखै नहि छियै तोरा गोवर्धन रहै छै, पूजा नहि देखै कथी छी। बनै है भूते जोका लागै छै भूते जोका पर एते ए? जोका लगै छै भूत या परेठ नाम नहि करू देखी आ घास देलियै ओकरा अथी काटि कऽ जो खाइ ने लए धान मुँह कथी लए ताकै छी जो ने घास लाबि कऽ दही ने रे घास दू छिटा रे। ओरा गेलै से कहाँ छै छुछे ताकै छै मुँह नहि देखै छी पिठार दो पहिले पिठार दो पिठार हाँ छीट नहि केना छलै भौजी कहियो बुझलियै ताहि दुआरे बनेलियै देखा दै लए हाँ ओहे कहलियै देखा दे। सौस रहल तब ने देखा देलक आबिते आबिते देखै छियै ने बिना सौस वाला पकड़ा गेलै एकरा बड़ी ठीक है दुख ने सुना भए गेल ना हाँ। ई कर लेला आ उ अथी में चाउर दह एकटा में धान दह एकटा मे चाउर हाँ आ एकटा में धान ठेका ने राख पोरका फेर नहि एते सब दिना लोग देखबै लए सिखबै लए आब दुबि देबै ना हाँ दुबि दह धान दह ए अहाँ कथी मुँह ताकै छी देखै छियै अहाँके पोरका मिस्टेक हेतै तऽ हमहूँ ने ओकरा सुधारि देबै हाँ ए ई सुधारै छै काम दिमाग तऽ यऽ भैंस के लगल दुनिया के मोटगर यऽ दिमाग बड बुझबे नहि बाजै करै। छियै चुप नहीं बाजै नहि छियै कहऽ पड़ै छै भए गेल ओहिमे नहि दिअ फूल सिन्दूर दियौ ने यार एहिठाम फूल फूल हाँ जनरेटर कतऽ गेलै ओ नहि देतै गाय के अथी खाइ लए ए छौड़ा के अथी लाभ न रहे कुटलकै हँ रुको ने ओकरो दियौ गाइयो के दहो ने फेरो और छै ने ले भए गेलै गाय के चरण के धोउ ने एकरा टांग धोइ छै ने हाँ हाँ अगरबत्ती देखाओ ना टांग धोबै एहिठाम अगरबत्ती देखा के गाड़ि दियौ गाड़ू पहिले गाय के टांग धो हमर बुढ़िया रहै छलै ने हम छोटे रहियै तबे मरि गेलै ने बुढ़िया लेकिन देखै छलियै हम ए बना देखै छलियै ले की कहै छै अथी कर गाय के टांग धुआउ गाय के अगिला टांग धो ई हमरा डर है जे डर कथी के हमे कोनो मरखा छै नहि जे हम नहीं है ओहिना चमचम करै छै अरे अरे गाय सब दिन हम अरे अरे तोरा डर होइ छै कहै छै कि डर होइ छै ई तऽ केहन संतानी छै केहन अस्थिर तऽ कनिए होना कनि छै दह ने हँ भेलै भए गेलै कनि कनि दह ने भेलै। कते धुआबै छ पोथ पोथ आबो नहि कनि खाही आ छोड़ा पिठा ए ए उ टांग पर नहि दै छै तऽ कपार में दह हाँ। सिंदूर पिठार लगबो जनरेटर रे गड़ जाइ छी जाइ छी तऽ फुर्ती नहि छौ देह हाँ, मे तू बड़ा फुर्ती से तोरा देह में जमीन के बेटा जते चौड़ी में घास काट के लावे ला सब चीज करे ला ए, झगड़ा घास कर लाबै रे। नापि कऽ दै छी खाय लए आ कर कुटी ले के चलो ने भरता खो देखी तो ले ले लगवा लगवा चलो ये पकड़ दियो ना ले निकल। कनी अब नहीं खाता आपको छोड़ दे तू ये निकल तू निकल पकड़ू गाँव में तक पकड़ू ले आने। हाँ वही ना अरे हले हले ई ले ई ले सिंदूरो लगवा नीक से लग सिंह में ना दीदी या नहीं वही नहीं वही कपार वही उठना तो अरे ना वहाँ मारे कथी वहाँ करै छी या ना हले हले दाइ। आ बुढ़िया तोरा छै जे सेवा करतौ। भेलै? अब भऽ गेल। भेलै। ले कनि अथी धऽ ने, दूबि धान अथी धऽ, फूल धऽ। जा हे गौ माता। ओकरो दऽ, ओ गाय के दऽ। ओकरो में दियौ, ओतै से दियौ, ओ कनि हाफै छै। तऽ ओतऽ से अहाँ हटि जियौ ने, ओहिठाम मुँह ना, देने छलै। हम करिया हाथ पायल होइ छै, नहि देबै। हमरा एकरा उठा के पटक देन रहे गोहाली में, हम नहि देबै ना। फड़ै गेल रहे ने, मुड़ी डुगा देलकै आ उठा के पटक अहाँ देलकै। ओतऽ उ रहियौ। ओकर गाय छियै, ई हमर गाय छै, गोली गाय हमर छियै। तऽ करबै, करबह तोही ने, ओ नहि ने करतै। करऽ ने पूजा। तऽ भए गेलै आब। करिको गाय के दहो ने, सब गाय के दिअ पड़ै छै की? कथी? नहि, हम करियकबा के नहि कोन छै छीटै वाला, कोन- नहि कोन- मारै छै गाय, हम नहि जेबै ओकरा छीटै लए, हम एतै से छीट देबै एना कऽ। ओतै से एना के छीट न दियौ, एना के छीट न दियौ, एना के, एना के। हमरा नहि मारै छै, अहाँ के मारैत रहैया। तऽ भए गेलै ने। हँ, भेलै। ओते डराइ छी तऽ कैले गाय पोसै छी? बेच दियौ ने करिकबी के। बेच देतियै से केना के बेचबै? करिया गाय कहै छै लक्ष्मीनिया होइ छै, ताहि दुआरे राखने छियै। ओ बुढ़िया के नैहरा मे देने रहै, ताहि दुआरे ओकर निशानी छै, बुझलियै ने। आब अथी अगरबत्ती देखेबै। हाँ, देखाबऽ ने। जा हे गौ माता, 10 डिब्बा के दूध लगी ह। ओते लगै 10 लीटर लगै छै ओकर मे, आ ओ 10 लीटर। हाँ, तऽ 30 डिब्बा भेल। खानदानी छियै। 10 किलो लगै छै। ले भऽ गेलै, गोर सोर लागि गेलै, गलती कुछ माफ करियौ। जा हे गौ माता ले। ये हमरा विचार से गाय के जे पूजा भेलै तऽ ओकर मतलब से भेलै जेना बकरियो के पूजा एना होबाक सुनो चाही। ने, मतलब एकटा बात। कुत्ता छै तऽ ओकरो पूजा होबाक। हे, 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 हे। कुकुर तिहार आबै छै ने, ताहि दिना कुत्ता के पूजा होइ छै। 4 गो बुझलऽ? टांग वाला जते रहै छै सब कहै छै पूजा, बुझने ने छियै यहाँ। ये अहाँ तऽ और छियै ने बात करै छी। ठीके छै, बकरी के अरे पूजा कर गुंडा। दियौ, रंगा दियौ। अरे कोना गेली जनरेटर रे? गुंडा नहीं देना रे उसनला। आ चोकर जे एक बोरा बाजार से लाबि लेबै तऽ कथी हेतै? चोकर चोकर काम करै छै, गुंडा खाइ छै, दूध ये ओहिना लगै छै 10-10 ना किलो। ए कहियो ना ये दीदी, 10 डिब्बा ओकर एक गाय लगै छै 10 लीटर, ताहिमे से उठतै हमरा 8 लीटर असगरे। बेचिए लै छै, 2 लीटर बचै छै। 2 लीटर में उ जनरेटर जे छै से 1 लीटर पी जाइ छै। 1 लीटर में से चाय पिए छै दुनू प्राणी, दूध के कहियो आँखि नहि देखै। हे छोड़ू ओते ना, हिसाब। बेटा, दूटा गाय पोसने छी। एते जे दूध लागैया जब तऽ राखबै 5 लीटर अपनो घर में तऽ नहि हैत। या ने एकरा पकड़ू ने कनि, गुंडा दै छियै। ए आब ओहो ने उठै छै। भरि हंडी छै, नाक दम छै। पकड़ दै छै, जा। ए ई मरद छी कि मरद के झाड़ छी, किया ने गेलियै? उठबो ने तऽ देखी। लगाओ ने जोर। हम ही लगाओ, अपने नहीं लगाओ। एक हाथ पकड़ै छियै। देख, हाथ साड़ी पकड़न छी, उठा। दुनू गोटे कथी करू, कथी करू? गो फार नहीं चलि जाइ छै गो। कथी भऽ गेलै ओते जोर से गे माय, गे माय? तसला। ए, का ग्रहण लगल रहै तऽ नेहना नेहना छलियै? ए 3 दिन से नहीं लेने हे, एकर देह कन्हाइ छै। खसुआ कोई का, कमीना कोई का, लुच्चा कोई का। जा रहे थे भौजी, केना गहनो लगल रहै तऽ नहि लेहली काल्हि रे। जा रहे थे एगो तखने। के तब ये छोड़ा के भव कले निकल ने यार माथा आबि रे। ई पकड़, हम जाइ छियै, बड्ड गन्हाइ। तखने तऽ स्नान करल कत पहिले। आँय? बस उगले छै रे, जो ने रे, डूबल नहि छै रे। आइ काल्हि 4 दिन पर पानी आइए मिलाइ छै। जनरेटर ये ना सुनू तऽ ठंडा चढ़ै छै तऽ अहाँके ठंडा लागि जाइया। 4 दिन पर 5 दिन पर लागै छै आइ काल्हि। बाबू माय गो। गे, ये रे हट ने गोहाली से तू। एकरा पखर में बुरका दियौ जा। बाप रे, हम जाइ जेना छियै। अपना भैया तू बड गम कहै छी। हट त, हट त, चल त नहल, चल नहल ना, चल बजर दियौ चा। खसुआ कोरीबा कोर फुटा छोड़ा कोई का। कम काम करै छै रे, कना के तोरा बियाह दुरागमन हेतौ, कना के घर वाली रहतौ, ये। घर राखबी तू रे? ये गाय के दियो ताबे गुंडा मार गुंडा, हम एकरा मोटर चला के नहबै। असगर नहि उठतै। तने उठो, छोड़ दे, हमरा पता नहीं है, छोड़ दे। जेना दूध हम असगरे खाइ छियै तहिना छोड़ि के सबटा भागि गेलै हँ। एक चूरू दूध फाजिल जखनी करछुल पर चढ़ै छै तखनी तुरंत उझेल दै छै, करछुल के झाँकि लै छै लोहिया मे, समय के छौंक दै का बेना लगे हौंक देलकै, एहन एहन जल जा छोड़ि देना, हमरे की जेतै? नहि लगलै गाय तऽ नहि खेबै कोइ दूध, हम ईटा नहि पी जाइ छियै लीटर के लीटर दूध। सबटा के बड राज काज छै, हमे बड़ी बेकामा छियै। एक दिना आंग पीठ छोड़ि देबै तऽ गाय के दूध खाय लए तरसतै है, ओहिना दूध नहि आबै छै। हँ, सब खेतिए दूध ने तऽ भाषण दै। नमस्कार, हम राम खेलान, हमर वीडियो खूब बढ़िया से देखब, लाइक शेयर सब्सक्राइब सेहो करब जी। नमस्कार। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।